छै ताबा छै ना। ए बकरी बकरी सकरी का बकरी सकरी के बकरी जेना मुजफ्फरपुर के लीची तहिना महगा महगा ये बकरी जेना लाल किला दिल्ली का लाल किला। नहीं कान नहीं कान नहीं कान बेचबो तोरा बाबू ले चुप ले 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 चुप ले चुप नहीं कान तोरा बेचबो महगा दाम दे एगो बाबू एगो बाबू एगो हमर बकरी हमर बकरी एगो बकरी रह एगो बकरी रह। नहीं खोखी कर तोरा सिगरेट कीन देबो तू चिंता नहीं कर एको रति फिकिर नहीं कर तोरा सिगरेट कीन देबो। ए बकरी लेबो हो ओ बकरी बकरी सकरी का बकरी। यहाँ क्या दिन से कहै छै पाठी हमरा लए दिअ पोसिए एकटा पाठी रहतै तऽ अपन किताब में चरैत रहतै तऽ बकरी वाला आइ गेल छै लेबै। चलू ने देखै छी। जा एकटा रहू यहाँ कहीं हम बोला सब। बकरी बकरी कोना छ बकरी वाला? हाँ हाँ बकरी बकरी बहुत सुंदर बकरी एक नंबर बकरी बड़ी निक बकरी। बकरी एक बार ना नहीं छ केना अच्छा खैर बाटी बकरी बनतै की केना छै? बकरी बनतै छ छ टा बियाइ छै ई एक नंबर जना की मुजफ्फरपुर के लीची बनारस के पेड़ा दरभंगा के पान एकदम ऊ सामान चले छै बकरी। मामूली बकरी छै बड़ी खतरनाक बकरी छै सकरी का बकरी सकरी का बकरी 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 सकरी का बकरी। क्या टका सकरी का बकरी? 1 लाख 1 लाख 1 लाख। ए, मामूली बकरी बुझ पड़े यहाँ के भेजा घुसे गेल छ भेजा केना के 1 लाख में कतौ सुनलो बकरी बिकै। अरे तेरी के ये पार्टनर ने सुनो सपना देखै छ यहाँ के मामूली बकरी बुझ पड़े ये मामूली बकरी छै की ई। खूबी छै बकरी? ए बकरी मां हाँ। अरे सुनो ना सुनो ना सुनो के जी घुस कर। हाँ सोना बक। ओते जोर से सोना सोना करबै मंगनी में ओहि पर बंदूक नाल सब तैयार भए जेतै बकरी पर। सकरी के बकरी मामूली बकरी छै रसे से रसे से रसे से सोना सोना हगै छै सोना। हाँ। कथी भेल? बकरी छै बाप रे कहै छै सोनेटा हगै छै। ये लए लिअ ने बकरी हमरा सुनू ना लए लिअ ना हमरा कान में बना देब झुमका बना देब नाक मुँहक बना देब बुझलियै मंटिको बना देब। सुनू ना ओना कतऽ ताकै छियै एना देखू ना लिअ ने दियौ ने पैसा ये जल्दी। भला हमरा एकरा बखरे करे में लगल रहे छै हर वक्त बखरे करे में लेबै तब ने कोनो काम करबै पहिले बखरे क्या लेबै? बकरी बकरी ए, रुको। जाइ छै बकरी वाला लिअ ने जल्दी। हर बार कथी कहै छौ तोरा? हम बकरी लए गेल यहाँ दुनू गोला मारि करऽ लगलियै। ओ एते बुझला या बकरी हमर बिक गेलै। बिक गेलै? बिक गेलै। लेबै, हाँ? ले लेलियै लेबै। बुझ लियौ बुझ गेलियै ना? नहि, गला के हाँ। बकरी लए लै छियै अपना एखन जे हेतै से एकदम बाप रे एकदम ओ अपन प्राइवेट बा कान में बना देब नाक में सब चीज बना देब बना लेकिन देब ना। बकरी के बढ़िया से खिया पिया। हे तऽ खियौ ले लए लिअ ने हम कुछो नहि यऽ। छबे कयल चलि रहल छै। छेबे करबै। बकरी बकरी ए हाँ कम बेसी हेता कि ठीके ठीक? नहीं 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 ओते में लेबै तऽ लिअ ना तऽ हैया चलि देलियै। ए तेरी भला आँय? तोर दिमाग भर तक खराब भए नहीं गेल। नहीं तऽ लेबै तऽ ये से कहू। लक्ष्मी के पकड़ू अपना से शुभ हाथ ए से पकड़ू। सिगरेटो पिए छै बकरी खोखी उठि गेलै। रे बाबू रे हाँ। ए हे तोरा सिगरेटो पिए। नहीं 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 पैसा दियौ तब रहू रहू पैसा दियौ पैसा रहू दियौ। रहू ना दै छै पैसा हँ। शुभ शुभ के पकड़ दियौ हमर हाँ। कनिया के पकड़ दियौ। यहाँ के कनिया छी? केना मांगि के लाबना छै बुझि की पड़िए भगा के लाबना छियै? नहीं नहीं से बियाहे के लाबना छै, ठीक है। ओरिजिनल छियै ओरिजिनल सूत तोड़ी के तेल में छै। नहीं से तऽ यहाँ बुझलियै। शुभ शुभ के घर करू। ठीक। घर करू। पैसा पैसा पैसा। हैं? अरे आँखि तेरी- नहि देखना छै पैसा एना के पैसा मामूली पैसा बकरी छै तऽ बार तोर की बात बात छै? हाँ यौ मामूली बात बकरी बजबे छै नहि करियौ बकरी वाला बात बजबे नहि करियौ पैसा मात्रे कहियौ पैसा हम दै छियै ने। तऽ पैसा लाम तऽ दिमाग खराब करे वाला आदमी ने तऽ बकरी लए के चलि गेलियै कनिया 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 अहीं टा के ये कनिया पैसा ला पैसा हे यहाँ दए दिअ ने। है रहू ना लाख लाख रुपया गनबै आ दीगर दुनिया के लोग हे एते सोने टा सोने चुप नहीं हो कहते कि सीआईडी लगते छोड़ा हर वक्त लाख लाख रुपया जेबी में लाके घूमे छै। तही यहाँ दुआरे। पागल जोगा नहीं, बात से तऽ बनी। बात सहिए पैसा कहली। पैसा छियै आखिर हाँ, पैसा से- खातिर आदमी गर्दन काटि दै हाँ छै। से तऽ काटै छै। यहाँ के यहाँ ना क्या हुलकी मारै छियै यौ? हे देखियौ ने दियौ 2-4 टका दियौ ने। हलियो। हाँ। है तेरी भला में जौन ओना एहिठिना देखा रखा पूरे यहाँ? जाओ ने यहाँ पूरे? एहिठिना जाओ अलग में गनि लेबा घटी हेतै तऽ हमरा इएह घर छी हमर। इएह घर छी आ घटी हैत तऽ हम नहि मानब से बात बुझि लियौ। घटी हेतै तऽ 10 टका फाइल खा कऽ देब जे अहाँके चाही ने खानो खेबै। नहि नहि। खाना खेबै चलू। कोना गेलियै ये गाम वाले? गाम वाली ये? जाइ छी तऽ। जाओ जाओ ना गनि ला गनि ला। जाइ छी। गाम वाले कट के ये गाम वाली ये सुन सुन सुन। कहू ने। कतऽ गोहाली घर नेना जाइ छियै एकरा? तऽ कतऽ बान्हबै? साधारण बकरी छियै। से तऽ नहि छियै। एकरा चारूटा टांग धोहू जब पानि लगो पानि लगो पानि लगो। कुछो नहि बुझै छै कोनो साधारण है भेनाड़ी हगे वाला बकरी छियै। बकरी तऽ डायरेक्ट सोना हगे छै ढेके ढेके आ तकरा ओ टांग धो टांग धो टांग धो। गो बकरी एगो रह गो बाबू एगो रह गो हे रह रह अकरो। आब एकरा गोसाई घर नेना जाओ गोसाई लए देखा कऽ गोड़ मोड़ गोसाई लय घर लए जेबै? हाँ आ गोड़ मोड़ लय कऽ तब यहाँ नेना जाओ। लौ तऽ। तब एकरा सुमरै छी ताब। हे डिहबार बाबा हे धरती धर्मराज बाबा हे धर्मराज बाबा बजरंग बली बकरी हेक दिह कोनो भाज बकरी हेक दिह लाभ लिया। हाँ। या गो बाबू हे गो बकरी गो बाबू हे गो। चुम्मा लै छै बकरी की यार? ओ बाबू हंसती हंस हग बाबू हे गो हग गो हग गो बाबू गो सकड़ी का बकरी एगो हग गो। अरे की करै छी बौ एकरा? मैं आगे चुप न गे चुप न गे सुप सुप के हर हर खट ओ तऽ बैठ न गे बैठ न गे। हमहूँ देखबै कथी छियै रे। अगे मोल लेलियै मैं कथी ले हर हर खट खट तू करैत रहै छी गे? कोनो चीज सुप सुप के लै छै तू एना के करै छी गे? एगे बकरी लेलियै मैं एगो बाबू एगो तू नहि ध्यान दे बाबू तू पोसि दियौ कनि बढ़िआँ से। हँ गो बाबू होइ गेलै होइ गेलै। मगर कहाँ कहुना होइ छै। रह न मुँह पर आबै छै बाजि दै छी गे। मुँह मुँह करै छलै बजली घींच लेलकै। ए बाबू हे रे बाबू बाबू हँ होइ गेलै। आगू पाछू करै छी ले बाबू जा भाइ कनि ससारि दियौ पजरा के झाड़ि दियौ। की होइ छै रे? माय गे कथी लए बाजि देलही गे? पैर घींच लेलकै ने गे। गौ बाप सँ। एतऽ आयल रहे मुँह पर आधा देखलियै हम उज्जर लाल केस रहे एकदम घींच लेलकै कत। बकरी मोल लेलियै गे। मगर कहाँ होइ छै रे कहुना रे? मोल लेलियै बकरी गे। कते मे लेलियै? गे माय तू तऽ हमरा नहि जियत भी बेसी दिन। 1 लाख मे लेलियै गे। हे रौ केना के अथी करबै गौ गौ मैया सँ गौ मैया सँ गौ एतेक मे कहूँ बकरी बिकलै गौ। ए, चुप ना बकरी बिकलै 1 लाख में लेलकै बकरी का दो बकरी एगे एक एना काम एना करै छै घुसै ने। कहिया एगे बता भेली गे। हम बताहे छियै गौ 1 लाख मे कहूँ बकरी भेलै है। एगे एते जोर से के कलको हल्ला करे करबै ने हल्ला चुप गौ न गे आबो चुप न गे चुप न गे बड़ा बजै छी तब नहि कुछो एकरा नहि कहैत रहै छै कुछो यही सब दुआरे बड़ा बजबे करै छै। ए बकरी में खूबी बुझली तू जे हल्ला करै छी बाबा। नहि कह तऽ। ई एक भरि के सोना सब दिना हबी। गौ बाबू कहूँ बकरी गौ बाबू कहूँ एगो- सोना हगलकै ये गौ। एगो बाबू होइ जा होइ जा बाबू गौ एगो। सोना हगतै कहूँ एगे बकरी। चुप न गे एगे करो दिमाग खराब छौ रे। नहि कहै छियै तऽ कहै छै हमरा थोड़ा कुछो पुछबे ने कनिया के नाक में बना देबै हेगे हाथ नहि में तऽ बना दिमाग देबै। खराब छौ। बकरी कहूँ सोना हगलकै ये। गो बाबू एगो नहि दे ध्यान एगे बजी नहि देखै छी घींच लै छै माय के नहि बजी। नहि हम पतेबै सोना कहूँ बकरी हगलकै ये। देखियौ ने एलै मुँह पर धतरी वाला माल गे सब ताकैत रहै छै। ताकै छियै देखै छियै देखै नहि छियै। आबै छै खींच लै छै। हँ ये देखै नहि। एगो बाबू रौ बकरी नहि सोना हगै छै रौ। हेगे तोहर दिमाग सठिया गेल छौ माय बुझली। तोहर दिमाग सठिया गेल छौ। ई कोन जन्म के तपस्या हमरा करवाबै छै अखनी? कुछो करै छी तऽ हर हर खटखट के लगले रहै छै हमरा। हमरा से तू करबै छी ओहि जन्म के तपस्या। कहतै आब केना के ए एकरा गोसाई घर लए जाओ पोसि पासि के कनि हगो आ जे सोना के कहना छियै बना देले सोना। बकरी कहूँ सोना हग तू बुझबे नहि करबी मैं आगे एक देखै लाख छै हम पूजा करै छी तऽ एकदम देखै छै कोना सोना हग दै छै। एते दे धन में डालिए 1 लाख में लेलिए गे। नहि बे नहि हेतौ गौ बाबू सब गौ बाबू सब गौ 1 लाख घर में बहे बढ़िया से ओढ़ में दियो ओढ़ में कोई देख लेते दुश्मनी पैदा हेतै। आइ काल्हि झाड़े झाड़ वाली यौ न भेल मने हगलक। बाक बकरी तऽ बेमारी हो गया बोलो उसको सोना आ गई छै। ध्यान आ आ की रे रे केना करबी रे? बाक ले दो ले दो। आगो हैं? बाप ए, टका का पूरा दी मोरे छै दवाई करे सब केना आगो करै लूटि छी? लेलकै गौ हैं? बाप गौ। सोना कहूँ हगतै बकरी रे। अगे ना ये बकरी वाला हैं? कतौ नहि गेलै गौ बाप बकरी हगतै सोना। देलकै गौ बाबू सब गौ बाबू सब गौ 1 लाख टका के बुढ़ेलकै गौ। ये उठो ना। गौ 1 लाख टका बुढ़ेलकै ई गौ। अगो बाप अगो लूटि लेलकै गौ। मरे छै से 1 लाख के दवाई करे ने सकै छै, 1 लाख में बकरी अछि। अये उठू ना अये जानो रास्ता में हेबे करते उ। एगो बकरी वाला ए, जल्दी निकल ले बकरी। बकरी ले तोरा जो। बकरी वाला रे रे बकरी वाला रे रे घर घर लूटि लेलकै। ए हम जाइ छी। जा जा जल्दी जा जल्दी जो जल्दी। केहन आदमी जे 1 लाख टका बुरा गेलै। चल बकरी पकड़ के गै तोरा आर के खेला लीला छै खाली। नमस्कार, हम सबके आग्रह करै छी कि हम सब ई कॉमेडी टीम हम सबसे आग्रह करै छी कि अपने सबके यदि वीडियो नीक लगल हैत प्लीज अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।